बजा देबै। बाबू, अरे जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे, विधना लगावल जोरी तेहने बेजोर हे, विधना लगावल जोरी तेहने बेजोर हे, विधना लगावल जोरी। आय आगाय गे करी किया खोना भरि पेट, खोना भरि पेट। आय खाली चोकर मांगे छी तऽ चोकर कतऽसँ दियौ हम? आय बिना चोकर के तऽ खेबे नहि करै है धोथिया। बिना चोकर के तऽ खेबे नहि करै है का खेतै नहि। बाबू, बाबू, जा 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 जा। रे की भेलै रे? जल्दी चला ना, जल्दी चला ना। रे कथी भेलै? कथी के कथी कहै छी? अरे कुछ कहे वाला अखन बात नहीं अखन, जल्दी चला। हमरा चाहते बलका हाथ सा भगले। अखनी हम काट दै छै, मन जाय खुआ रहलियै हन, नहि देखी रे? बलका हाथ सा भगले मत काले। रे कोन हाथ सा भगले हन? दादा के देख ले गाछ में, हाँ। बलका आम के गाछे गिर गए दादा के देपा। दादा के देह पर आम के गाछ? बाप रे बाप, हा बाबू, हा बाबू। दादा, दादा। हा बाबू, हा बाबू। दादा। ओ सहोदरा बाबू, गे माय, गे माय। दादा। के हमरा बाबू के देह पर केना आम के ठाड़ खस पड़ल रे? रे सरबा रे, तऽ ओ आम तो लगल छलै गाछी में रे, तऽ केना गिर पड़लै आम बाप रे रे? बाप। आय चलो ना चिटकने कने। My गे my, कहने छलियै कि तू बिज्जू पेड़ पर नहीं चढ़। आय आ से चढ़लै से गाछ गिर पड़लै। कहाँ है, कतऽ है रे? रे कतऽ है बाप? जल्दी चला, जल्दी चला ना। बाप रे बाप। जल्दी चला। बाबू, हा बाबू। बाबा आ गया। गे my, गे my. या दादा, या दादा। रे बाप रे बाप, ओ भगिया बाबू केना मरि गेल हौ? ये गाछ पर चला चला ठीक जावो त चिल्ला गेल गाछ वाला देख जा। इएह गाछ छिरेले है रे? My गे my, हम कहने छले कि बिट्टू पर नहीं चढ़। बाबू, बिट्टू भारी यहाँ लागत तो है। जान लेल कहो बाबू। बाबू भाली लगे ते है जाग जाग नहीं पसंद जाग। बउआ उधर से खींच, उधर से खींच बाबू, हमर दबेल है। गिजा जा, गिजा गिजा। ओ बाबू। की कहै छ रे तू बउआ? चिल्ला दे बक तब नाम ला this गिजा ता। ऐ गौदा बा, ऐ गौदा बा। रुक। दादा आ गया। गिजला गिजला गिजला। खींचला। गिजला। अब अब जल्दी अब दादा, दादा। बाप रे। ओ दादा, कुछ ना बोला। बाबू सारा बात बाबू हो गया बाके गेला। गंगा जल पिया दिए। बतुअर बनेला। ओ बाबू। आय। अभी दादा नहीं मरले। बाबू जिंदे है। जल पिया दादा दिए जा बुआ। गंगा जल मांगे पिएला। बाप रे बाबू हमर जिंदे है। जल्दी ला। गोदान करा दे जल्दी बुआ, ला। आरो जल्दी हो बुआ। की कहला? गोदान करा दे बुआ। कहे गौदान करा दे। अब हम की जाने वाली गदल कला को आएगा जल्दी कला। ए ए नकला रे तू की करबी रे, की करबी एकरा? अगे ए नकला, तू दादा के लोग जा घोल पर। हम जे जे मैं के बजना बेला मैं के तो गेले। हम की जाने गेलिए रे? रे हम की जाने, तऽ बथानी पर छलिए रे बौआ। हमरा बुझाय मत की गेले दे गन गाजे ला, गाजे ला गेले दे। हम जा जे मूंग वाला खेत में गाजे कोले दे त त हम बजा के नहीं आब जा। जल्दी बजे नहीं आ। ठीक है, जल्दी चल, दादा के लोग जला घोल पर। मैं आ गया। पानी बिना सबटा मूंग जरि गेलै, सबटा मूंग जरि गेलै। खेती पथारी कोनो नहि होइ है। नहि एहि बेर धान भेल रहै नहि आ नहि मूँग भेलैए। गे दैया गे दैया, केना कऽ किसान सब जीतै से नहि जानि, केना कऽ जीतै अगर एना भेलै तऽ, एना जे रहतै हाल। कहियो नहि बारिश बुनी होइ है जे एको अछार भऽ जीतै तऽ कनिको मूँग सबमे जान अयतै तऽ एको पथिया होइतै, से कहाँ भऽ रहल है एको दिन बारिश। किया एहि बेर अकाल पड़लै से नहि जानि, की करू नहि करू, केना के लोक एहनमे खेती पथारी करतै बुझऽ तऽ, केना के किसान सब जीतै एहनमे? तऽ किसान सब भूखे मरतै से भूखे मरतै, आ माल जाल लऽ के अलगे तबाह रहै छी। ई तऽ चुनलाल दौड़ते अबै है। इहो छोड़ा एक नंबर के है, एक मिनट घर पर टिक नहीं सके रे। तू पला ये तू मत के गाछ खाली कते बलका हाथ चाबेले छै ने, तोरा पता छै? हमरा पता है, तू केकरो से झगड़ा केने होबी, पता है हमरा। चुप रह तू, जो अमहर। नहीं के ककरो से झगड़ा नहीं के लिए मत के। तो कथी के लिए, कथी के लिए? भूख लागल? ना। तो घरे भात रखल है, खा लिए जो। मत के नहीं दे हम। हमरा चुपचाप रह, हमरा घास करे दे, माल जाल भूखले है हो करे है खुट्टा पर। अगल एक बेल अबल बात सुन लेबी त तू माथा पीटे लगबी। केना भऽ गेलै हाल चा? कोना भेलै, की भेलै? गज्जा दादा पर तू एते गुमान चला हूँ दादा, अपना ये दुनिया में तित गए। की कहलिए? दादाजी के की भेलो रे? जगला तू गहूम के लोती थक थक दे चली। की भेलै बाबूजी के, की भेलै? की भेलै? गेल चलो गाछी में, बिच्छू गाछ पर आम तोले ला जाइल के। दबाक चिनु गाछ लेलिए गिल गेलै आ गाछ छातिए पर गिले धड़ाक। बाबूजी आ बाबूजी के दैया के दैया रे, तू की कहै छ टटी बारे? बा बा के दैया के की भ गेलै हमर ससुर जी के, के माय के? हम कहलिए ने देला जे गद्दा चुनबी त गद्दा के माय के माय, ये बाबूजी आ बाबूजी के दैया के। दादी ना के बच के रह जल्दी। के दैया के दैया रे, केना होते रे? ये बाबूजी ये बाबूजी के कहते ये कनिया मरुआ के रोटी प्याज के चटनी पिया। बुआ नहीं जी बुआ। ला माऊ, पानी पिया। नहीं जी बुआ। पानी पिया बाबू, पानी पिया। अब तोरा हम कुछो नहीं होई देबा, तोरा हम मरे नहीं देबा का। हम तोहर सहोदर बेटा छिया ढोरबा, सहोदर बेटा छिया का। आय बाबूजी दादा बाबूजी बाबूजी केना छोड़ के चल गेलखिन ये बाबूजी, ये बाबूजी केना छोड़ के चल गेलखिन अपना पुतोह के ये? अखने पैरासीटामोल खियलिए, पानी पियलिए यहाँ। ये बाबूजी के कोनो बुखार लगल छै पैरासीटामोल खेलिए अहाँ? डॉक्टर साहब कहलकै जे 13 गो बीमारी में काज करे है पैरासीटामोल। लेकिन बाबूजी ताहि दुआरे खुआ देलिए यहाँ। प्याज लागल हमरा, पानी दिए दाना। पूजा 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 रे शर्मा कहीं के। दादा पानी पी को तऽ तू कतऽ पीबी? जूठा पानी भऽ गेलै ना। तो दादा बाबूजी, एक बाबूजी, पानी केना अंदर लगे चाट खाए चलिए। बाबू पानी पीता है एकर मतलब? कनी काल में कनी काल पहिले बजै छलै हां आ एकाएकी जे आवाज बंद भऽ गेलै। यानी कि बाबूजी अखन तक मरल नहीं ने है? साँस चलै नहि देखै छियै, ये देखियौ। हमरा लागल बाबूजी मरि गेलै। देखियौ देखियौ। नहीं जिंदा है ते। देखै छियै? हाँ हाँ, पेट उगे है। पेट चलै है, पेट चलै है। बाबूजी दादा सास पकड़ के रखती है, की होते ये? एकटा की बात होतै? कहू? की बात? बाबू जे है ऐसे पहिले जे होश में छलै तऽ हमरा कहलखुन कि की? कि बौआ जे हमरा जीता जिंदगी जे है हमरा गौदान करा दे। गौदान? ताकि हम गाय के नंगरी पकड़ के बैतरनी हम पार करब, कियाकि बाबू के नदी नहीं हेले अबै है। जो माय गे। बुझलियै? हम नहीं तो दादा के देखा चले पोखर में नहात ते काते में कछुलिया काट के ले जाय छले, हेलल नहीं होय छले त। ए हेले एतै तब ना बीच में जेतै रे। हां, तें ने जाय छले बीच ये में। तो अब की करबै? अब की करबै? अरे बाबू के खातिर जमीनो जथा बिकतै तऽ बेच देबै, लेकिन हम जीता जिंदगी गौदान हम करा कर रहबै। दादा हाँ। उताना ओ मकई के लोती नून प्याज के खेत आई हो हो उताना। सरबा कहीं के आ तब बाबू के हमरा बाबू के पानी नहीं घोटाइया आय, मकई के रोटी ओते मोटगर खेतै आ प्याज आय। देखियो कनी केहन बड़को जलमल अहाँके या, बुझलियै? हम किया गेलिए? कहली की जाउ ना। हम जाइ छियै का गाँव घर में पता करे ला जे कतौ जे है सस्ता गाय सस्ता। मिलतै तऽ गाय हम आनि कऽ देबै। बाबू के गौदान अखनी करा ओते देबै। पैसा तऽ हन, लेकिन हंसे सुबह में देखबै कतौ मिल जाए। ठीक है, हम चलै छी। जल्दी से बाबू के आबिये। ख्याल राखब। हाँ। ख्याल राखब के बाबू दैया के। के दैया के माय के ओ माय। दादा, ओ दादा। बाबू ओ, ओ दादा, ओ मैं गे। की? दादा बहुते काल से जूता लेकर मकई के लोती ठोक के लाई ना आ प्याज के चटनी दादा के खिया देबे। रे सर धोरे टुनकी बा। मल गया। तोहर दादा के गंगा जल घोटेबे ने करो है आ तू मकई के रोटी आ प्याज के चटनी कैसे देला हैं? के दिमाग में कथी भेलो? भूसा भरल हौ, देखाय ने हौ। ओ, तो नहीं बाबू के के दाय। गंगो जल ने घोटाई से गंगो जल ने। दीदी। दाय। ओ बाबू, केना तोरा सांप काटि लेलकौ? ओ बाबू, के कहलक सांप काटि लेलकै? गांव घर में हल्ला होय छलै कि एकर बाबू के सांप काटि लेलकै। अहाँके गांव घर के लोग पागल। दादा के तो छाप नहीं काटले तो किया कोई छाप काटले? ये अहाँके बाबू के देह पर बिज्जू के ठारि गिर गेलै हन। बाबू हो, ओ बाबू, ओ केना ठार गिर गेलो हो? रुकी ना, कहाँ नहीं। छोड़, बाप बेटी के मिलन हो दे, बाप बेटी के मिलन हो दे, बुझलिए? हाँ, चलो बेटा रे। हाँ। तोहर बाबूजी तऽ गाय लाबऽ चलि गेलखुन। हाँ, लेकिन- से तो गेले। हाँ, लेकिन पंडित जी के तऽ कहाँ कहलियै हम सब? कहि देबै पंडित जी के, कियाकि गौदान गौदान तऽ पंडित जी ने करौथुन। से तो सही बात कहै छी गे, गौदान तो पंडिये जी करबै है। हाँ, तऽ बेटा तू जो, तू जो, पंडित जी के चिन्है छी ना तीन टोला पर? हाँ। गरखोदा पंडित जी। ओ, ओकरे तो हम एक बेर केला खा गेलियै चीन के। हाँ हाँ हाँ, जो हुनके कहने या तू हुनके कहने या कि हमर बाबा के गौदान करबै के है। ठीक हो, तो हम गेलियो, आया आया तुरंते एलियो। अच्छा ठीक है, जल्दी है बेटा रे। ओ बाबू केना। दाय, दाय, ये दाय, अहाँके बाबूजी अखन मरल नहि छथुन, जिंदे छथुन। तै दुआरे कनि आंसू कम बहाउ। बाबूजी लेथुन कनि गंगा जल घोरथुन। अरे सकरी से बकरी ले लाऊं, बाबू के गौदान करेबै। सकरी से बकरी ले लाऊं, बाबू के गौदान करेबै। मिललै ने कोनो हमरा गाय, माय देखैत हेतै। मिललै ने कोनो हमरा गाय, ओ माय देखैत हेतै। ओ सकरी से बकरी ले लाऊं, बाबू के गौदान करेबै। सकरी से बकरी ले लाऊं, बाबू के गौदान करेबै। मिललै ने कोनो हमरा गाय, माय देखैत हेतै। मिललै ने कोनो हमरा गाय, हो माय देखैत हेतै। माइयो जे है हमर धोछिया, ऊपर से देखैत होतै तऽ कहैत होतै आँय जे हमरा सैके जे है गौदान नहि करा कऽ आ पोता बेटा बकरी दान कराबे जा रहल हन। आँय, तऽ की करबै अब महगाई के जमाना में? ओते महगा गाय हम कतऽ से खरीद के लेबै का? आँय, ताहि दुआरे जे है सस्ता सुविधा में 350 में बकरी खरीद के लेलियै हन। अब जाइ छियै, बाबू के अंतिम इच्छा के पूरा कऽ दै छियै का, कियाकि बाबू कहलकै जे हमरा बौआ जीता जिंदगी जे गौदान करा दे। तब की करबै, मन के बात तऽ रखे पड़तै। ताहि दुआरे यऽ 350 में बकरी खरीद के लऽ जा रहलियै हन आ बाबू के जे है गौदान करेबै। चल। आबू पंडित जी। रौ, आबू जल्दी आबू। कतऽ लऽ जाइ छै? हैं, आराम से चल ना, चले। अरे जल्दी आओ ना, हमर दादा के हुकू किए है दादा। बाबूजी, बाबूजी। भगवान का कोनो चीज चकै है कन, जल्दी आओ। पंडित जी। मैं पंडित जी के लऽ एलियो। पंडित जी आबि गेलखुन। हाँ। हटू, हमरा जगह दिया बैठे के। मैं गे बाबू अखन तक नहीं एलै। अरे कहाँ आयल खुन, कहाँ आयल खुन अखन तक तोहर बाबूजी? बुझी। बुझी तऽ कतऽ लागि गेलै मन का? अरे क्या कत्ता है, जल्दी से लाबू ना, गौ दान करा के हम छुटकारा हो जाओ। अरे हमरा शादी करवावे के जाके है, अभी श्राद्ध करवा के एलहुँ या थाकल छी हम। पंडित जी बस आबि जाउ। हाँ, हे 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 आबि गेलियै? आले आले खो। खो। अलग गोली आबि बहिनी। गेलियै, आबि गेलियै, आबि गेलियै। बाबू तो बकरी लोग के चले लगे। ए, आइए। जा। अब क्या कहाँ है? ये यौ कथी अहाँ लऽ के चलि एलियै? ऐ, आ बकरी कतऽ लऽ कऽ यऽ? एलियै, बकरी लऽ कऽ, सकरी से बकरी लऽ कऽ एलियै हँ। ये तऽ अहाँके कहने छली गाय लबैला, ई नहि कि बकरी। हमरा बकरी तकरी नहि पोसक है अखनी। अखनी बाबूजी के गौदान करबे के गाय पर में ध्यान दितियै अहाँ। या तू कहने छलही ने जे एको रुपैआ पैसा नहीं है। से तऽ नहीं है। तऽ कहाँ से हम गौदान करेबै? ताहि दुआरे सस्ता सुविधा में 350 में बकरी लेलियै हँ। हाँ, अरे गाय के चारि गो टंगरी होबे करे है। हाँ। गाय के नेंगरी होबे करे है। हाँ। आ उहो जे एकरा पास हेबे करे, नेंगरियो है, चारि गो टांगो है, इएह बैतरनी नदी पार करा देतै। पंडित जी के कहियो, पंडित जी के कहियो। पंडित जी, जल्दी आओ, जल्दी आओ। है, हाँ, है, हमरा बाबू हाँ, जल्दी गौदान करा दियौ। है, बता छी, बता भऽ गेली हन। हाँ, अहाँके कहलहुँ छल गाय लऽ के आबे ला, बकरी लऽ के आलियै। अरे बकरी के कोना नेंगरी पकड़ के बतनी नदी पार होते? डूबिए जाए अहाँके बाप। गेदा गेदा। अरे गौ लऽ के एतियै गाय तो ओकरे नेंगरी पकड़ के अहाँ बाबूजी बतनी नदी पार करत ना। यौ पंडित जी, महंगाई के जमाना में कतऽ से ओते महंगा गाय खरीद के हम लेबै? आँय, या सस्ता सुविधा में बकरी लेलियै हन, इएह से गौदान कऽ दियौ। अयो सरकार, अयो गौदान महादान। अरे अहाँ खुशकिस्मत छी कि गौदान करवा रहली हन। बाप रे बाप, यौ सरकार, दू तीन टोला बौएलियै, गाय कतौ नहि मिललै, बुझलियै कि नहि बुझलियै? अंतिम में जे हम जे ये बकरी मिललै ने हमरा अस्ताल पस्ताल पर, तऽ हम की देखू करियै? सरकार, एकरा जतऽ से लेलियै हन ततऽ वापस कऽ दियौ। अरे एकरा नेंगरी पकड़ के नहि अहाँके बाबूजी बतनी नदी पार करत, किया यौ, एकर केना नेंगर नहि छोट पार करतै छै। बतनी नदी? आँय, बकरी के नंगरी हैबे है, चारिटा टांग हैबे है, जहिना बकरी के तेना गायो के रहबे टा करे है, तऽ फेर ओ जजमान, कथी ला हमरा माथा खराब कर देख? श्राद्ध करवा के एलहुँ, वैसे ही माथा हमर सनकल है। अरे छोट नगरी है, जो पकड़ते के डूब जेते नदी में। बाप के या लुआ झज मत झज मन के दे कन अत जल्दी चन गौदान कला के हाथ से त छे ना। बाबूजी के देखत हाल की भेलै ना। देखू देखू, अगर एकरा वापस करू, अगर अहाँके गौ नहीं मिलल हन गाय, हाँ, तऽ एक काम करू, एगो आर उपाय हो सकै है। कथी लोकल उपाय? चलू। दोसर कोन उपाय है? कथुन कथुन उपाय पंडित है जल्दी या? कथुन, जल्दी कथुन जे उपाय अब से। गौदान तऽ नहीं होत। हां। आ नहीं होते। हाँ, तऽ एक काम करू, बहुदान कऽ दियौ। हाय बहुदान, गिदा गिदा, ई कोन बात? बहुदान हमरा दान नहीं दान। ए पंडित जी, मुंह में ताला लगा के बाजू अहाँ। ई कोन बात भेल यौ? ई कोन बात भेल? देखियौ अब सरकार, गरीब आदमी से गौदान नहीं भऽ सकलै तऽ अहाँ कहै छियै गौदान करै लए? देखियौ, ई केना नहि भऽ सकैया? देखियौ। हाँ, केला छला कोई चली हमरा बियाह क दे, हमरा बहु लेते आय अच्छे ने कला देलक। अब गए अखन के त दादा के हम दादा बहुत दान कलिए रे कोन की सरबा। बा? अगर तोरा बहु के मतलब कह के मतलब कथी? तो अपन बहु के दान कर दीथिए, आय हमरा पुतहु के दान कर दे, तू दान करते? नहीं कलल जाय। नहीं। ओ यौ हमरा की मालूम? सरकार, देखू, पुण्य कमाबे के या तो जल्दी से बहुदान कऽ लिया। पंडित जी। किया यौ कि पंडित जी, हरगिज नहीं, हरगिज नहीं। देखियौ। अहाँ दालि मांगि लिअ, चाउर मांगि लिअ, या कहलकै जे आलू मांगि लिअ, लेकिन हम बहुदान में नहीं दऽ सकै पंडित जी, छी। अहाँके हाथ में कहै छी, किया कि हम अपन घर वाला के बड़ दुलारी छी, बड़ दुलारी छी अपन घर वाला के। इएह छोड़ बहु कऽ लऽ कतहु कऽ नहि जायब। डूबै छी, इएह बहु लऽ कऽ डूबै छी। यौ आ केकरे यहाँ सरकार। दान में मांगि रहलियै हँ? लाज नहीं लागे हो कना? कल पंडित जी आते कदला दे बाबू के दे में बिला। देखू, अहाँके ज्ञान नहीं मिलल है तऽ केना पुण्य हेतै? ताहि दुआरे बहुदान कऽ दियौ ताकि अहाँके बाबूजी के पंडित जी, ताकि अहाँ बतनी नदी पार भऽ जात वैसे ही। यौ सरकार, बकरी लऽ कऽ गौदान करा देबै तऽ करा दियौ, लेकिन हम बहुदान नहीं कऽ सकै छी। यौ सरकार हमारा। हाँ हाँ, पंडित जी, की? अरे जे बाबूजी अहाँके 9 महीना गर्भ में राखलक, पालक पोसलक, तकरा लग किनको देर दरेग नहीं, आ किनको दरेग नहीं। अरे कम से कम अरे दूध के कर्ज चुकाबियो, दूध के कर्ज, बहुदान करियो। यौ सरकार, यौ दूध के कर्ज चुकबियै कि सिंदूर के फर्ज चुकबियै हम? आँय, सिंदूर के फर्ज चुकबियै? देखला बाबू, हे हमरा मैं के ने तू दान को जगह जा, तू अपना बहू के जे कोले का जे कोले। रे सरबा रे, कोन नक्षत्र में तू जन्म लेले? कोन नक्षत्र में तू जन्म लेले रे? आँय, तोहर माय हमर बहू एके न भेलै? आँय। ओ एके बेला। अकल्ले नहीं सरबा के, अकल्ले नहीं है का, अकल्ले नहीं है। इधर इधर इधर। की भेलै? एहन का बकरी जे है लऽ कऽ आ जरलाही काकी के दऽ आही, बिचला टोला वाली के। अच्छा ठीक है तो जो एकर जब कोई कामे नहीं है तो कथी ला रहतै। हमला मैं के नहीं दान कर लिया। हाँ तू जो ना। ठीक है जा। चल। ए भौजी कनी एम्हर आबू ने। की बात दाइ, बाजू ने की बात? कहली कि हाँ घर से खाइयो पी के नहीं एली हँ। ओना हम कहली बाबू मरि जेतै तऽ छुतका भऽ जेतै, कहली भूख बड कस के लागल है। बाप रे बाप, बाप तऽ बेहोश पड़ल है, एहि पेट ही पेटे लऽ कऽ आयल है के बुझत केहन है के निर्लज्जी। हे दाइ, भात आ आलू परोड़ के तरकारी घर में रखल है, जाउ घुरि लाब। ठीक ठीक, जाउ ठुसि लाब। के दैया के दैया पेटी कहीं के एहन कोन पेटी भेल ग। यौ सरकार, कथी सोचै छी अहाँ, कथी सोचै छी? अरे ज्यादा देर नहि करियौ, नहि तऽ अहाँके बाप बेतन नदीमे डूबि जायत, जाइयो लेबै तैयो नहि पार करत, बुझलियै ने? यौ पंडित जी, अहाँ तऽ हमरा असमंजसमे फंसा देली, आब हम की करू? एकटा बहु हमर दर दुनियामे है, अखन ओकरा दान कऽ देबै तऽ हम केकरा लऽ कऽ रहबै, केकरा लऽ कऽ रहबै? यौ सरकार, कथी ला कानै छी, कथी ला कानै छी? सबर राखू ने आ जल्दी से आगे विध के आगे बढ़ाउ ने। हे भगवान, ई पंडित जी की बजै छथिन, की बजै छथिन? हमरा दान करे ला कहै है कि दाइ के दाइ, हमर घरवाला हमरा केना दान कर सकते, केना कर सकते? ये कनिया, ये अहाँके घरवाला किछु नहि करत, जे करबै से अहें करबै। जल्दी आबू, जल्दी आउ, बैठू। लेकिन पंडित जी, पंडित जी। हाँ। हमर घरवाला हमरा बिना कोना रहते? अरे कोना की रहते? अरे हमर बहु गेलै तऽ हम रहै छियै कि नहि? तेना तऽ अहाँके सएह रहि जायत। आउ आउ, बैठू बैठू। एम्हर कनिया, एना करू, अपन हाथ हमरा हाथमे दियौ। पंडित जी, ई की कहै छथिन? हम अपन हाथ हिनका हाथमे केना दिए? कियाकि हमर माय बाबूजी तऽ हमर हाथ हुनका हाथमे दऽ देने छथुन। देखियौ, अहाँके माय बाबूजी अहाँके हाथ हिनका हाथमे देलकै, अब ई अहाँके हाथ हमरा हाथमे देथिन। यौ सरकार। हाँ पंडित जी। एक काम करू, अहाँ बहू के अपन हाथ हमरा हाथमे दिया। केहन बात अहाँ करै छी का, केहन बात करै छी का? आय, कोनो मर्द के अपन बहू जे ककरो हाथ में देल जेतै? आय आय कहियो तऽ। हेयौ सरकार, अहाँ बिसरि रहली हन। अरे बहुत दान न कर रहली हन तऽ बहुत दान नहि करबै ने। यौ सरकार, बहुत दान ने, हम गौ दान करवा रहलियै बाबू के। यौ सरकार, गाय नहि मिलल तऽ कतऽ से गौ दान करबै? तऽ बहुत दान नहि करे पड़त। हमरा बुते नहि होत, हमरा बुते बहुत दान कैल नहि हो। कोनो बात नहि, अगर अहाँ बुते नहि हैत तऽ हम अपने काम अपने कऽ लै छियै। लाउ कनिया, हाथ लाउ, हाथ लाउ। हाँ लाउ। अब कहियौ कि ससुर के की नाम यऽ? झूनालाल राजा। आय, झूनालाल राजा? राजा किया कहै छी अहाँ? अरे हमरा सबके टाइटल छै राजा। ओ टाइटल छियै? हाँ। अच्छा, तऽ कहियौ झूनालाल राजा। झूनालाल राजा, अहाँ खातिर, अहाँ खातिर बेतरनी नदी आबि रहली हन। बेतरनी नदी आबि रहली हन। गंजी खोल के। गंजी को गंजी खोल के किया? अरे गंजी जे खोल के रहते आ गंजी पहिर के तऽ डूबि न जेतै, भींग न जेतै गंजी। अच्छा ठीक छै, कहियो की कहै छी? हाँ, गंजी खोल के। गंजी खोल के बेतरनी घाट पे रहब। बेतरनी घाट पर रहब। चल उछलन कऽ दियौ। यौ सरकार। पंडित जी। हाँ। हमर ससुर जी तऽ अते छथिन। देखियौ देखियौ, अरे अहाँके ससुर जी के बॉडी नहि एतै या आत्मा तऽ ओतै या ना। बाबूजी, बाबूजी। कानू नहि यौ सरकार। की कहै छी पंडित जी, की कहै छी? यौ कथी माथा में हाथ धऽ के झोंकै छी? हाँ, अब हमरा दुनू के अहाँ सब अथी कऽ दिअ, विदाई कऽ दिअ, जल्दी आउ। रे आँखि के लोरावा गाड़ी का पोछै छी, आ बहु बिना के ना करबै। गे बौ, गे बौ, गे तोरा बिना हम केना रहब गे? यहाँ बिना हम केना रहबै यै, केना के रहबै? यौ सरकार, यौ कथी ला विलम्ब करै छियै? गे रहै बहुत छै ना। दान कऽ देलियै ना, जल्दी लाबू ना, जाइ छी हमहूँ। जल्दी करू, लाउ। जे रहै छलै तऽ दुनू रोटी चाउर के चटनी पियाज के आ बना कऽ दै छलै गे। ओ सरकार, ये कन्या जल्दी उठू, चलू। आब हम केना करबै बहुदिना गे, गे बा, गे बा। यो सरकार, आब माया छोड़ू, माया घटि गेल। लाउ, बहुत दान कऽ देलियनि। हम निकलू, हम लऽ के हमरो विलम्ब होइए, हमरा बियाह करवाबे के जाके ये। अरे केकरा कहबै, कहलो न जाइया, बहु बिना हमरा रहलो न जाइया। आ केकरा कहबै दिला के बतिया, आ केना गुजरबै हम रतिया? यो सरकार, बत्ती बुझा के अहाँ रात गुजार लेब, जाउ। हॉर्लिक्स जे है, एकरा 2 किलो वाला हॉर्लिक्स के डिब्बा खरीद देबै। 2 चम्मच का जे दूध में धऽ कऽ गिलास में जे चम्मच से हिला देबै। अहाँ चिंता नहीं करू। आ तब जाकऽ पीब। आ दूध नहीं रहतै तऽ गरम पानी में डालि कऽ पी। अरे हम महींस के दूध 2 लीटर लऽ लेबै, 1 लीटर ई पीथिन आ 1 लीटर हम पीबै। हाँ, अहाँ चिंता नहीं करू। आ मार जखने पसेबै, चट दही मार दऽ देबै, कियाकि हमरा बहू के नाद रहतै ठंडा। हाँ, हम नून डाल के दऽ देबै, अहाँ चिंता किया करै ओ छी? नहीं तो गर्मी के दिन है का, बुझलियै? धूप चलू। में नहीं कहबै जाय ला, नहीं तऽ हमरा बहू के लू लागि जेतै। चलू, अब अहाँके सएह के भूल जाउ, अब हमरा साथ में रहू, अहाँके सब मनोरथ पूरा करब हम। पंडित जी, पंडित जी, ये कोन अपना साथ बिना हम रह सकबै या? गे दालि भात चोखा ऊपर से खाइए आ कहियन पापड़ आ तिलकोर के तरुआ से छानि देतै। यौ सरकार, दालि भात चोखा की कहै छियै? अरे एकरा तऽ हम संतरा ला के देबै, जूस बना के पीथिन। पोट छोड़ा छोड़ा के देबै, पोट छोड़ा छोड़ा के। हाँ हाँ, चिंता नहीं करू, हम नहीं सब तऽ हमर बहू के देह फक फका जेतै। गे बहू गे, असोधन मा बाबू, आहा हो गे के गेला हमारा शोधल, आ बहुआ दान करौला हो शोधन मा बाबू। साँझ पड़ि गेलै, कोइ उठेबो नहि केलक। अरे तुरी के बौआ कानै छै किया से नहि कहि। बौआ, बौआ, किया कानै छै बौआ? बौआ, जरा फिरो जा, लोटा दे ने बौआ। बाबू, तू हमरा सुतले छोड़ दक, साँझ होत सुतल छली तो। तोरा तऽ बिज्जू के ठाढ़ दे पर छला खसि गेल, लेकिन तू सुरक्षित खड़ा छ। आय तऽ तू बुझली मरि गेली ना? हाँ, हम बेहोश तऽ कहलियै भऽ जेतौ दू के तीन दिन में तू जाय दाँत चियार के मरि जेबहक, लेकिन तू जिन्दे छ। आय ते अपन सुतले छोड़ देली। बुझहक, बुझहक, पहिले ने तू कहिता हमरा आय जे हम जिन्दे छियौ रे बेटा। तऽ बेहोश तोरे भऽ कारण गेली। हमर बहू जे पंडित जी लऽ कऽ चलि गेलै। चलि गेलै? हाँ। अरे तोरी के, तू ही ना कहलक छल कि बौआ जीता जिंदगी हमरा गौदान करा दिए, आ से गाय कतौ इलाका में नहीं मिललै, आ ओहि जगह पर पंडित जी कहलकै गौदान कऽ दू, आ हमर बहू लऽ कऽ भागि गेलै। ये नहि कर बौआ, नहि कनबै नहि, केना हम केना रहब बहू के बिना? तो अब सुतले क्या छोड़ देली साहब? तो एक नंबर के तू सोधनमा था। आय जब पूरा तरह से जख्मी नहीं भेलक, तोरा डाँड़ नहीं टूटला ठाढ़ि गिरे से, आय तऽ से बात किया नहीं हमरा खोलि कऽ कहल? तो हम बेहोश में की बजबै? बेहोश चलिए तो बेहोश छलियै, बेहोश छलियै। जा जा उधर डिब्बा झड़ा फिर। बेलज्जा कहीं के निर्लज्जा कहीं के। देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै आइ हमरा बाबूके छिच्छा बिच्छा आ केहन किरदान भेलै। बिज्जूके जे ठाढ़ि खसलै देह पर तऽ कहै पूरा तरहसँ हम जख्मी नहि भेलियै, बेहोश भऽ गेल रहियै। आ तखने खिना कहलकै कि बौआ जीता जिंदगी हमरा गौदान करा दे। आ गौदानके चक्करमे गाय मिललै नहि, ताहि दुआरे गौदान भेलै नहि। आ ओहि चक्करमे हमर के हमरा बहुत दान करऽ पड़लै, बहुत दान करऽ पड़लै। सब्सक्राइबर बाबू आब कहियौ कि एकटा सैं जे बहूके बिना केना रहतै, केना रहतै।